स्थानीय विधायक होने के बावजूद भी, इस गांव के मंत्री होने के बावजूद भी आप देख लीजिए, तमाम जितने नाला है, चापाकल हैं, एक भी आपको सही नहीं मिलेगा और कहीं भी आपको मंत्री जी नजर नहीं आएंगे। तो इस बार हमारे जितने भी पंचायत के लोग हैं, हमारे जितने भी लोग हैं, उन सभी का जो है सो बदलाव की तरफ मतलब निर्णय है और बदलाव। कोई बीएफ करके दारू बेचता है, कोई मैट्रिक करके दारू बेचता है, कोई टोकरी उठाता है। खाली जुमलाबाजी, हवा पानी देने वाला सरकार हम लोग को नहीं चाहिए। अच्छे भोला बाबू के बहुत भारी महत्व से जिता। भोला यादव छियै हमसब, एकदम भोला। अखन हम ठाढ़ छी बहादुरपुर विधानसभा के खराजपुर गांव के विजया बांध के तरफ। अब बहादुरपुर विधानसभा में हमेशा से जे छै टक्कर और एहिबेर जे छै सीधा टक्कर मदन सहनी और भोला यादव जी के बीच हुआ जा रहल छै तऽ और जनसुराज सेहो छै बीचमे। तऽ हम जनतासँ पूछऽ चाहै छी जे किएक तऽ आब समय बहुत कम बचि गेलैए, आब ई सब जे छथिन निर्णय लऽ चुकल हेथिन जे किम्हर एहिबेर झुकाव छै। हमरा सबके देबऽके विचार छै भोला यादवके, लालटेन छाप। रोड सब तऽ बनल अइ। हँ, रोड बनि गेलै, लेकिन कचरा भऽ गेलै रोड पर। और अबू एगो समाज सेवी और कार्यकर्ता कहि सकै छियै, राम भरोजी बिजनेसमैन सेहो छथि और बड़ा सुन्दर व्यक्तित्व छथि। इस बार पब्लिक मूड बना चुका है आरजेडी के तरफ और बनाने का मुख्य रीजन यही है कि स्थानीय विधायक होने के बावजूद भी, इस गांव के मंत्री होने के बावजूद भी आप देख लीजिए, गाँव जितने सड़क हैं, तमाम जितने नाला हैं, चापाकल हैं, एक भी आपको सही नहीं मिलेगा और कहीं भी आपको मंत्री जी नज़र नहीं आएंगे। तो इस बार हमारे जितने भी पंचायत के लोग हैं, हमारे जितने भी लोग हैं, उन सभी का जो है सो बदलाव के तरफ मतलब निर्णय है और बदलाव हो के रहेगा। कहीं कहीं से जो है सो मतलब इनका कुछ विकास दिखता ही नहीं है। मतलब ये तो लगातार 3 साल से विधायक रह चुके हैं, मंत्री रह चुके हैं, लेकिन अब कहीं इनका कुछ दिख नहीं रहा है। तो इसलिए खराजपुर का जनता ये निर्णय ले चुकी है कि कहीं नहीं मंत्री जी को इस बार कहीं जगह नहीं है। कहि रहल छथिन जे बदलाव जे छै एहिबेर बहादुरपुर विधानसभामे भेनाइ बहुत जरूरी छै। सरकार पर हम लोग का कोई भरोसा नहीं है। हम लोग चाहते हैं जुमलाबाजी सरकार चला जाए बिहार से। बेरोजगारी से मर रहा है, कोई बीएफ करके दारू बेचता है, कोई मैट्रिक करके दारू बेचता है, कोई टोकरी उठाता है। ये खाली जुमलाबाजी, हवा पानी देने वाला सरकार हम लोग को नहीं चाहिए। अच्छे भोला बाबू के बहुत भारी महत्व से जिताबऽ के, बहुत सुन्दर से नीक नेता छथिन, नीक विचार के छथिन। भोला यादव छियै हमसब, एकदम भोला यादव।